अच्छा ई बताओ, ई जे जाइ छै गोबर के ढेरी पर देला, ऐसे बढ़िया तऽ पुआर के ढेरी पर। पुआर के ढेरी पर खिला देते हैं पूरा बुझा की। कन्या है। मम्मी। तेल बतिया लो क्या बना। की करै छी? आई बेटा रे जमा दिया नहीं निकलता है। बत्ती आर कथी लगतै? तेल लगता है, बतिया लगते हैं। आई राख के ढेरी पर धर दे रे बेटा, राख के ढेरी पर। रात के ढेरी पर धरबी? हाँ। उफ, एगो बना ली तार चुपिया। जा अभी कभी आता नहीं चला की कर गोबरे छै। के हां। बोने है। रुकू ना, देखै छी ना, देखना माँ यहाँ के कई गो मुँह कोन निकाल चीज के हुए? ये बुढ़िया ये चारि गो मुँह निकलै छै। ई कथी होय है? बुढ़ा के अहाँ के माय के अकिल नहीं है। ई जमदियारी भेलै। जमदियारी? हाँ, काल दिवाली है ना। हाँ। त एक दिन पहले जमदियारी होइ छै। अच्छा। त जम देवता जो छै ये महाराज, हाँ। त हुनका ई दीप जलबै छै हुनके नाम से। ओ। आ हुनका कहै छै कि हे यम देवता, हमरा घर में कोई तरह के संकट नहीं आवे। अच्छा। केकरो अकाल मृत्यु नहीं होइ छै। देखै छै ने कि कोई जाइ छै त पोखर में डूब जाइ छै, त केकरो ठोकर लागि जाइ छै, त केकरो जर खा लै छै। ई सब अकाल मृत्यु भेलै। बाप रे हाँ, बाप। तऽ एहि के लेल यम देवता के कहै छी कि हे यम देवता, हमरा सबके रक्षा करब, हम अहाँ के दीप दै छी आ अकाल मृत्यु जे होइत हमरा सबके संकट उंकट गनौरा से नहीं रखने रहब, अंदर नहीं प्रवेश करे दी, बुझलिए? तऽ ई जे जलबै तऽ सब आदमी रक्षा में रहबै। तो गोबरे पर जले है? हाँ, गोबर पर देबै तब ने यम देवता उन्हीं रहथिन। सुन ना, ई जे देला हन गोबर के, तब बैसे बढ़िया मट्टी के दहो ना। हाँ। ना, माटी के बड़का दिवाली दिना रे बेटा। हाँ? बड़का दिवाली के। अच्छा। हाँ। हुनकर नाम से यही के चलै छै। हाँ। अच्छा, गोबरे के? हाँ। हाँ। चलू सब आदमी, चलो सब आदमी। हाँ। प्रणाम करब यम देवता की। अच्छा। सबके रक्षा करथिन यम देवता। अच्छा। आ घर से दुख दलिद्रा लऽ कऽ भागि जेतौ। हाँ ये काकी, ई त करबे करै छै त हुआं पर जाके कहबै ना। ठीके कहे, हमरा त हमरा पते नहीं छले। अहाँके माय बाबू नहि जानबै छथिन, भाभी यार कनिया यार। हमरा के मालूम नहीं छले। अच्छा चलू ना, चलू। चलू देखा दै छी। चलू पकड़ू की? नहीं रह दिया, ओइ के जरूरी नहीं। चल बाप रे, सब आदमी चलू, अच्छा। लेकिन बड़ नीक लगे है चारों तरफ से जे जर है है ना? चलू। बाप रे बाप, कितने नीक लगे यो। बाप रे। आइए माय, कते दूर है केने है गोनौरा? यही पर चल ना। कथी, गोबर के ढेरी? हाँ। गोबर के ढेरी होय चाहे राख के ढेरी होय, ओते जाकर रख। अच्छा। हाँ, हुएं रखो। अच्छा ई बताओ, ई जे जाइ छै गोबर के ढेरी पर देला, ऐसे बढ़िया त पुआर के ढेरी पर। हाँ। पुआर के ढेरी पर खिला देते हैं, पूरा बुधिया खिलै है। तीनू बेटा बकलेले ये। क्या ना बुधिया खिलै है। बकलेल जा पुआर के ढार पर जेतै त और यमराज देवता खुश होते। ये राख के ढेरी पर। लहक लगते। लगते है। हाँ। अथी होली है, सम्मत जरे लगते। नहीं, देख। ओनाहि देखै छौ, ओनाहिते होलिका उ जो अथी कोन भगवान खुश होइ है होलिका के जरे पर, तेनाहिते यमराजो देवता और जो पुआर के टाल में लगते आइ, लगते आइ तऽ खूब खूब खुशी ऐसा होते। नहीं होइ छै। हैया हैया चल, हैया है। चलो चलो चलो। हाँ, हैया है। तो ऐसे जंगल में सांप कीड़ा रहते तब? नहीं, ये सांप कीड़ा तू अब। चलो। कहाँ पर रखबै? ये देखी, उठल देखी, रे, एकर उठल रे, चाय। खाइ रे। कहै छी अन्हार है कन इम्हर। अन्हार का आगे से केना? केते जोते केते तू बोल सब अपने करै? देखे नहीं छै ही कान सुन ना। लड़की। एक मिनट, एक मिनट, चुप चुप चुप। मम्मी एने कर, तोरा कम सूझे तो तू पीछे ना देखा रे। पीछे? हाँ, नहीं तो तोरा भाभी के पता चल जेतो जे ई अल्टर है सब दिन की, तब ने कोई बियाह करै छै की? हाँ, शादी में दिक्कत होय छै। नहीं नहीं नहीं, शादी के दिक्कत नहीं होके चाहिए, पीछे पीछे रहबे। जान गिर गेलै। बियाह ठीक से आओ। हाँ। जान बुझ के गिर गेल, बुझलियै? जान बुझ के गिरै छै अहाँ के भाई, तऽ घरू में ढब ढब गिरैत रहैया। चुप। देखे है लेकिन चलू, तैयो चलू माये, चलू। जान बुझ के गिर गेलै हन। चल ठीक से, आराम से। हाँ। ठीक से। देख के। यही पर धरिए। हाँ, यहाँ पर धरा। यहाँ पर धरबै। हाँ, यहाँ पर दे है। हाँ। ए तू फूकै छै कथी ला? नहीं फूकै छी, हम देखै छी। के नहीं, सब आदमी देखियौ। गोर सब आदमी लागिए। गोर लागू। हाँ। हाँ, गोर लागल। कोन मैया भेलै ई? यम देवता भेलै, यमराज। जय हो। जाम जूते, जाम जूते निकाल लिए हाथ और नहीं जे दे ये प्रणाम आय बुधिया किला रे ना हाथ जोड़ के। हाथ जोड़ के ना कोई यहाँ के बेटा कोनो कर्म के नहीं है ये बुआ, यहाँ कोनो करम के नहीं छै। आराम से, आराम से। जाम हमरा जूते नहीं देखे छो न्या से। हे यम देवता, देवता। हमरा सुंदर एगो कन्या दीह। नहीं हैं कनिया? ओ सब बात खाली कहता है। खाली कोई नहीं बाजे, जाओ हमरा प्रार्थना करे दू तकर बाद अच्छा, कोई ठीक, बाजे। ठीक, ठीक। कनिया ला ले मांगी तेहन ना। आँय? खाली ये बियाह जान करला के निकालिए ने घर से खाली गधा तो मांगी कन्या बाद में ना मम्मी चुप ना, गधा के खाली बियाह पर दिया। बियाह हे यम देवता, हम अहाँ के नाम से दीप जलैली है, कोनो तरह के काल कंटर हमरा घर में नहीं आवे, कोनो तरह के संकट नहीं आवे, हमरा घर परिवार के सुखी रख, सब कुछ में धन कमाई दल कमाई खटाई में अहाँ बुधिया बरकत पीन दे। देबै, माथा हाँ। बुद्धि। आ कहीं से अहाँ बचा के ले आब। हे यम देवता, हम अहाँ के खुश करे के लेल हम दीप जलाबै छी, हमरा परिवार के रक्षा अहें करब। हाँ, एक एगो चीज घर में अकाल एबे। मृत्यु ककरो नहीं आवे। हे यम देवता, अहाँ हमरा अतः से घर में प्रवेश नहीं करब, अहाँ अतः तक रहब। खाली सुंदर कन्या के प्रवेश करवा देबै। बड़ ढल्ला अहाँ के बेटा या। आ कोई आदमी के पीछा नहीं उलट के ताके के है। नहीं उलट के ताकबे। हाँ, चलू। अच्छा नहीं ताके। सीधे सीधे आगे चलू। अच्छा सुन पीछे नहीं कोई ताकब। हाँ। पीछे नहीं ताकबे। पीछे कथी नहीं ताकबे? पीछे नहीं ताकै छै। हाँ। जे यमराज देवता जे छथिन हुनका नाम से दे देलियै कालकंटर एनहे रहे, आ पीछे जे पढ़ले ताकि दै छै, छै पीछे नहि खोट ताकबै। भऽ जाइ छै, खोट लागि जाइ छै, खोटका भऽ जाइ दिमाग छै, नहि ओहि यऽ। दुआरे पीछे नहि तकबाक निकाले चाही। गोबर के जे में दिया लिखी कि पीछे नहीं तकबै, पन्ना पढ़े छै। अच्छा अच्छा अच्छा, तो ओहि दुआरे पीछे नहीं ताके के ना। छै। ताके के चाही। अच्छा ठीक है। और एक मिनट, ई जे जना मान लो कि अखनी बारि देलियै, ई सब दिन सब दीपावली में बारबै? हाँ, सब दीपावली के सात दिन साल, अबै साले छै। साले आबै छै। जमदियारी एक दिन पहिले होइ छै। अच्छा अच्छा। तऽ हाँ। हुनका से रिक्वेस्ट करल जाइ छै कि हमरा पर दया दृष्टि बनैले रहू, हमरा घर तू प्रवेश। चिंता नहीं कर भैया, तोरो बियाह होतो ना, तोरो बियाह होतो ना, तो तोरो कनिया जमक दियारी निकाल। पीछे चुप चुप, हल्ला नहीं, धीरे। पीछे नहीं ताकबे तो सुंदर कन्या आवते ने। हाँ हाँ, होबे करतो। हाँ, एक नंबर बनेरी कनिया यार। हाँ, कनिया कनिया रखै सुन छै। हे। माय, अगर कनिया अनहेरी के कोनो लड़की मिले एकरा बियाह कऽ देब। नहीं नहीं, अहाँ के जे जयमाला वाला स्टेज पर छै, आरती लोग के खड़ा, हाँ। तेकरे से देखते हाँ। रहो सेटिंग। हाँ। उ छौरी एकरा त मुंहो न देख कऽ थूक कऽ चलि आ, गेल। ओकर ठीक। पसंद करतै? मुंह पर थूकते? थूक नहि दे, नहि कमाइ छियै, नहि खटाइ छियै। थूक तो- कथी करै छियै? थूक तो पोछ लिया। हाँ, गमछा तो हेबे है। चलू। तू टेंशन नहीं ले। नहीं टेंशन ले लेबे भैया। ए बात बुझली? हाँ। कथी? हाँ, कथी? कथी बुझबैत रहै छै एकरा? ई कथी कोन कोन कर्मक है जे अच्छा ई बुझतै? बता, हमर भाई तो एकरा सपोर्ट नहीं करिए। तऽ कथी सपोर्ट करै छियै? हम कहै छी जो अहाँ के जयमाला वाला स्टेज पर जे छान बगल में खड़ा, उ आरती लगे खड़ा। उ छौरी पूछे वाली अहाँ सबके भरम में बौआइ छै। भौजी ते एगो काम करबे। कथी? प्रेम कऽ के बियाह कर लेबे। प्रेम कऽ के बियाह करै छै। जनै छी कि अपन गांव समाज के सब अथी है लोक सब भात भात काटि देत, भात भात काटि देते। काटि सुन नहि देतै। ना, सुन ना, भात काटतो ना तो तू रोटी खाई। कहलियै कते अकिल है दुनू भाई के, तमे पढ़ले लिखले सब है, कोन स्कूल में पढ़ले छियै? रोटी खतै भैया भात पानि मारि दे। तो पानि बारतो ना, तो पोखरी के पानि पी लेबे। पोखरी के पानि पी। दरिया के दरिया के भाई के साथ साथ तूहू सनकि गेल ए? छी। ओही में तो है मझला भाई कते सीधा अरे सीधा है। उ उ हैं? उ छोटा खाली भैया, पढ़े हमरा नहीं ने कुछ कहे खाली है। पढ़े में तेज है। हाँ, तो पढ़ै छै तारा छै ने, ई है नी कि हमरा एकरे से बियाह होय त हम ठीक है। हाँ? पकले झगड़ा भऽ गेल। हे सुन, हे सुन, पहले सुन, हे सुन, एक बात बतबै छी, ठीक है? आप एकरा पानि नहीं ने बारतै और कुछो थूक देतै कुछ लिया अगर गमछा थूक देतै, लाज कुछ शरम त है ने दुनू भाई के। सुन ना, लाज कथी, एकरा आदमी के लाज नहीं, हमरा कथी लाज? हाँ, वो बात सही कही। चलो ना, सुपर हम कहियो। कि नहीं तो लेकिन बियाह होय के चाही। बियाह होय के चाही बस ना। हाँ, ओएह लड़की से करा देबै कि त जाउ ने त करा नहि दियौ, अहाँ अहाँ नहि जाके कऽ लेब कहियो। आ बड़ अहूँ के बड़ सेवा करब, पता है ना? ई एहि बेरी आज सोमवारी त देखबै फूल उल तोड़ि के आनि देत, ठीक है? पूरा सेवा करब। सेवा करै छै, कारण बहु आइ त सबके भूल जेतै, मतारी के सेवे नहि तू करतै। सुन ना, तू सेवा हम कर। सब कुछ करबे की। अच्छा। पैर में गिर जो, पैर में गिर जो। ई नहीं करते तो हम करबे ने सेवा। देखै छियै, देखै छियै ये। उठ ना रे, उठ ना रे, बियाह खातिर एते। हाँ हाँ। केना कहि करके शरम नहि लगे कि मझला भाई कुमार है, अब छोटका बियाह करला उगताई है। आँय? बुझ नहीं होते। उ नहियो कर देतै चलतै, एकरा करा देबै। करा भौजी, के कमाइ छै कि कमा एते एते बोले छियै हमरा, देखियौ त एकर मुंह कपार में देखियौ त रोज पी पा के हाँ, सब एक्सीडेंट होय भौजी है। सिखा देने है काम जे अच्छा, नहीं तू बोलिया टेंशन- भैया और तो तू टेंशन नहीं ले, उसके बियाह होबे करतौ। कमाइ छै आ पहिले मझला के भले राजन छोटका के होतै। गलिए गलिए घूम। चलो भाई चलो। भैया हम चल। तू अरे चिंता नहीं कर रे, तोर बड़का भाई छियो, तोर बियाह होतो तो होतो, एकरा पहले बाद में करे उस करे, लेकिन तोरा पहले करा देबो। तो यहाँ तो बात भौजी, भौजी कहाँ गेलै? भौजी, अरे भौजी के हम मना लेबे ना, तू चिंता नहीं कर। मना अरे लिया हमर भैया। उबे नहीं करते करके ला के कह दो हो। तू कह देबे ना, तू कतरा टेंशन ले हमरा माई कहल के ने तोरा जे पहले सुन ना। तोहर करबे। तोहर जब तक नहीं नहीं, सुन ना, तोरा सब पहले के सुन ना। बात में नहीं हम रहबो पहले हम। तोहर जब तक 6 सेमेस्टर क्लियर नहीं होतो तब तक तू बियाह करबी नहीं, करबी नहीं। अभी कहल के ने जे तोरा अपना हम की कहै छौ? छोटकी बहिन तू- से करा देबे। तोर कोर्स पूरा होतो तब ना करबी। तो तोर कोर्स पूरा होय में अभी 3 साल बाकी हो आ तब एकरा एकर त अब की करबै भैया बियाह करा देबै। भैया भौजी छले तऽ डोल ने डोले छले घोघ ने डोले छले आ जब चलि गेल हन तऽ लोल कते बजे है कहि देलियै। तू टेंशन नहीं ले भाई तोरो बियाह हो तो एकरो बड़ा हाँ। एक साल पहले एकरे भऽ जेतै। हम सब सोचो ने हमरा तऽ मम्मी करेबे करतै कहलकै तू ठीक हो टेंशन नहीं ले भौजी